छै लाज शरम आँय जे बड़की दियादनी सबटा काम करैत रहतै महारानी जे हमर देवरानी छै से घरमे रहै छै लगै छै हमर साउस छै तेनाही बैठल रहै छै हम कऽ धऽ कऽ दियै आ खाइत रहै छै एक रत्ती नहि अथी होइ छै इएह लए हम कहैत रहै छियै बुढ़बाके जे एहिसँ बढ़िआँ हमरा देखै छियै देखै छियै कहबै जे हमरा बँटवारा कऽ दिअ बाँटि दिअ हमरा नहि जे छै से एहन नीक लगै छै देखो तऽ केहन घट्ठर राति लगै छै लगै छै ई सएहके बहू छियै हमे साँपके बहू छियै आ ई एलै रहए जरा लगै छै डोली पर चढ़ि कऽ हम एलियै रहए पैरे पैरे पैदले एलियै रहए धछिया तैने गे केना कऽ छै एना कऽ धऽ कऽ धोआबै छियै आ सब के केना खा लै छै धछिया? आँय? आँय कथी फदरै छी ए गे तऽ की? सबटा घर के काम काज हम करैत रहबै आ तू महारानी नहैत रहबी घर में और की हमर से कल के बैठल रहल चुपचाप खाय ले आराम से बैठ के कि इएह काम करे ले तू कथी ले लिय काम कर ओ यानी हाँ। तोहर से कहल को जब फोन करे छो जब बैठ के खाय ले आ आ हम करैत रहबै बगदर खसा देबो टटीबा मुड़ी मचरा के तोरा से के तोरा से के बजर नहीं खसा दबो ला शरम नहीं होइ छौ करती कथी के ला शरम होतै हमरा से के बन गेल अपना से के टाटी पर चल जेतो नहीं मार्की में चल जेतो तोरे से चल जेतो टाटी चल जेतो तोरे से टुनकी पर घुना जे धरे रहै छै जे काम काज एको नहि करैत रहतै धोतिया कथी ला करबै जादे करबी धोतिया? रे ससार देबो पर ससार की भेलै की बात छै नहि कनिया कहलक बाबूजी हाँ बाबूजी बाबूजी कथी लए के दीदी देखियौ ने बाजार गेल छलियै ने हाँ तऽ घरके सामान सब नेने एलियै आ तू जे कहने छलहक हाँ सेहो एहीमे छै आ छोटकी जे कहने छलै सेहो एने लऽ कऽ एलियै हँ अच्छा लोक सब जे देखै छै हमरा अनैत सबके करेज फटैत रहै छै हमरा कहैत रहै छै जे घंटी काका हाँ। अहाँके घरके हाल जे अछि ने से लोक जे गाम घरमे सुनैया तऽ कहै छै देखियौ दुनू पुतोहु जे छै एकदम गाय छै गाय हँ तते संस्कारी दुनू पुतोहु छै हाँ बाबूजी बड्ड संस्कारी छियै भगवान- हिनका कहियो शिकायत के नहि मौका नहि नहि मिलतै। नहि हम तऽ सबके कहने फिरै छियै जे हमरा पुतोहु संगे भगवान सात घर दुश्मनो के दीह हाँ, हाँ। तो दुनू जे मिल कऽ रहै छहक ने हाँ, तऽ हमरा हिनका- बड्ड करेजा जुड़ाइया हाँ, बड्ड बुझलह करेजा ने? जुड़ाइत रहै छै। तब ने हमर पगड़ी ऊँच छै अच्छा, गाममे लाथिन। कनिया आँय? आनि देलियै हँ कोनो चीजके दिक्कत हुअ हाँ, हँ हाँ। देखा तू सब पुतोहु नहि छह हाँ। हमर दुनू बेटी छ बेटी अच्छा, ठीक छै, आइ हेतै तक बाबूजी। कतौ तोरा सबके शिकायत सुनलियह हैं? ए, बाबूजी अहाँके कहियो मौका नहि देब शिकायत के एकदम नहि एकदम नहि आ तऽ कहलियै कि- बाबूजी हाँ तऽ ठीक छै न, खाना आर खा लेथिन तऽ आ खाना खेबै कहलियै कि हाँ ए, कथी बनेलहक हँ? बस भऽ गेलै दालि भात भेलै तरकारी चढ़ल छै अच्छा तऽ कनि दूटा तरुआ तरुआ हमरा लग तैर दिहा हाँ, बुझल सब- ने हाँ, ठीक छै, हम तोरा- अबै छी कनि फुलेसरा ओहिठामसँ अच्छा, ठीक तब छै। भोजन करब जा ठीक ठीक। छै अच्छा हेतै बाबूजी हम्म ई धछिया जे छै से बड़का अथी रहै छै हे बाबूजी ई देते आब जे सब सामान धछिया, देबै, ना, ना, तोरा हम देबौ तऽ? ई अल्लाह केहन बुढ़वा तऽ हमर ससुर बुढ़वा भेलै हम हमर कहते ई सामान हमर राखबै तोरे टा ससुर बज्जर नहि खसा छौ, देबौ हम तोरा देबौ गे छोड़ ये सब ससारि देबौ अखनी। तोरे ए ससारि देबौ छोड़ ना एना धछिया गे छोड़ ना देख ना, बढ़िआँ से तोरा कथी होइ छौ गे आइ कथी कहै छौ गे तोरा बड़ा झाड़ू से झाँटबो गे तोरा हम नहि झाड़ू से झाँटबो झटनी तोरा हम तोड़ दै छौ गे मैं गे मैं गे धछिया गे धछिया गे तोड़ देबौ गे एकर लाज शरम नहि होइ छौ कथी के लाज शरम होतै ला ना सामान दे ना एकर अथी होइ छै का हमर ससुर लाइफ के जे सैदाही कहि देलियौ हन आब, बहुत ये अथी भऽ जाइ। भैदाही कहि देलियौ भैदाही, हमर। भैबा कटनी भैबा छोड़ दही करने गे। कटनी कहि के हाँ? छोड़ दे ना। ये ससुर हमर भेलै हम दै छियै ओकरा खाय लए हमर पियै लए ससुर खेल गेलै भेलै, हमर। जे हमरा तरुआ भरुआ दै लए अच्छा। लाज शरम नहि होइ छौ बढ़िआँ से खा के तऽ मोटा कहि गेलियै देलियौ हन आब। आगे तोरे सएह के कमाई हम हमर छे के कथी लए कमाय हन ला ना हन देखी ई धोछिया जे छै छीन के भगले हन अब बढ़िया से हम एर से ससारि दै छौ आबै छौ हम तकर बाद सबके परिवार एक जकाँ होइ। हो काका आ की हाल चाल मंगल ठीक है तोहर की हाल समाचार है अरे हमर हाल समाचार तऽ सब दिन ठीक छल हाँ। आ भगवान के कहै छियै जे अहिना भगवान ठीक राख हाँ, आ हाँ। गामो घर में सबके हाल समाचार ठीक रखब हाँ, हाँ। कतऽ गेल छल अरे की कहिया उ नेंगरा के पुतहु नहीं है हाँ से दुनू पुतहु में बुझा तेहन मारि पीट भेलै तेहन मारि पीट भेलै एकदम खूना खूनी भऽ गेलै ओकरा उ जान लै लए तुलि गेलै ओकरा उ जान लै दुनू एक दूसरे के खूब भेलै हन खुरमा खून तेहन रे मारि बौआ। पीट, तमाशा छलै लागल लोक सबके कतबो लोकके समझाबै छियै मानै लए तैयार नहि छै। हमरा देखी भगवान दूटा बेटा देलक। हाँ आ हाँ पुतोह रे की कहियौ, हमरा पुतोहके तऽ मुँह मुँहसँ जे छै एकदम मधुर चुएत रहै छै। हाँ से बड तऽ तोहर पुतोह के बड प्रशंसा होइया गाँव घर हाँ में कि रे तोरा नहीं तऽ पुतोह भगवान केकरो नहीं देने। ककरो नहि। हम तऽ ढोलहो पीट कऽ कहै छियै जे हमरा पुतोह सन चिकन सुन्दर व्यवहारिक की कही, भरि दिन सेवामे लागल रहैए हमर पुतोह। तोरो ओहिठाम गेल छलियौ एक दिन, हँ देखलियौ जे छै से तोरो दुनू पुतोह अथी भौजाइ में भौजाइ में हाँ। से कटवा कटौज होइ छलौ, तोरे खोजै लए गेल छलौ, कहने नहि छलियौ? की कहिया गाँव देख, अच्छा गाँव गाँव अलग है लेकिन इंसान एके है। जखने दूटा दियादनी भेल कि दूटा चूल्हा जरबै ला मारि केलक। ए हमरा पुतोह से किया नहि सीखै छै, किया नहि सीखै छै? आइ तक गाँव में कोई बाजि दे, नहीं नहीं कोई नहीं बाजत नहीं नहीं हैं? तोहर पुतोह के तऽ बुझा जोड़ा नहीं, तोहर हाँ। पुतोह एकदम गौ हा गौ। हाँ तऽ सएह बात छै बौआ। हाँ, हाँ, हाँ। हमर पुतोह जे छै ने धूल के बराबर दोसर के पुतोह नहि हेतै, से पैर तऽ के सहिए बराबर। बात है। हाँ बुढ़वा पुतोह के बड बड़ाई करे है। एक दिन अगना में अच्छा, जाके देखबै चलै कि कते मेल है कन दुनू पुतोह में। आँय? कथी भेला? नहीं नहीं उहे कहलिए कि तोहर पुतोह के तऽ जोड़ा नहीं है पूरा गांव सब। हाँ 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 ठीक है चलै छै, कल लेट होई है। ठीक ठीक ठीक। भरि गाँव के जते हम बात छुपाबै छलियै, जते हमरा ससुर के नाम रहै तते अथी भऽ गेलै। देख आँय धऽ कऽ जे छै से ई बोरा रखने रहै खींचै लए, धोचिया जे छै से हम केकरो नौकर छै जे बोरा लऽ कऽ खिचबै, ओहिना सबटा रखऽ दै ले गे धोचिया, सबटा घिना कऽ सबटा राखि देलियै। धोचिया ला ले ना, तू ले ना, तू ले ना। तोरा नहि धोयल जाइ छौ, अगर हम घुनाठी धैने हमरा छौ। कथी लए धोबै, हमरा कथी लए धोबै? आँय, तोरा घुनाठी लागल छौ? भरि दिना रहै छै तऽ अखन माल जाल के ओढ़ै छलै, ओकरा देख थोड़ा पानिओ नहि दै लए जेबही महारानी तोरा के। भरल जवानी आगि लागल तोरा छौ। बज्जर खसि पड़तौ। हमरा कथी लए खसतै? देखै छी केहन दन जादा जनाबै अथी छियै। करिहे, कल्ला पर मसाला पीस देबो। तोरा मुड़ी पर मसाला पीस पीस देबो धोचिया, तोरा जादा अथी पीस करिहे। देबो धोचिया। हमरा हमरा मे गए, ई धोचिया के कते छोड़े वाला छै। तोरा नहि छोड़बो। तोरा तऽ केस करबै। तोरा हम केस करबै। आइ आइ हम नहि छोड़ सकै छियै, साइड पर अथी करि। केर मारबो। जा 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 हे हे गे my गे, के आबि गेलै गे धोचिया गे? भौजी। हाँ हाँ बौआ, दुनू दियादनी में मारि पीट कऽ रहल छियै? नहि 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 मारि पीट नहि, एगो सीरियल देखलियै ने तऽ ओहि सीरियल मे जे छै ने से दुनू दियादनी रहै तऽ वएह बॉक्सिंग करै छलै तऽ हम कहलियै, नहि ये कनिया। हाँ बाप रे, ओ दुनू केना केना बॉक्सिंग करे रहै गे माय तऽ ओहि सब। दुआरे हमरा आर से जे छै से थोड़ा अभ्यास करै छलियै, शौख भऽ गेलै। देख कऽ सीरियल में जे झोटा झोटी है दुनू दियादनी में से करै छलै अहाँ हाँ, आइये बौआ, हमरा एहन दियादनी तऽ भगवान सबके, हम दुनू बहिन छियै, बहिन। से तऽ यहाँ दुनू के प्रशंसा पूरे गांव मोहल्ला में चलै है कि घंटी काका के जे पुतहु दुनू है एकदम गौ है गौ, दुनू दियादनी में मारि होबे नहीं करे है। हाँ, तब केना केना एलियै बौआ? नहीं नहीं उहे काका के आयल छलै खोजला, काका नहीं हगना में? हाँ, ओनही गेलखिन हन। अच्छा चलो ठीक है, जाइ छी काका से भेंट कऽ लेब ओनहिए। गे धोचिया। धोचिया, उ आबि गेलै रहे मंगला बौआ, तें आब तऽ तोरा ये तोरा नहि छोड़बो गे धोचिया गे माय। तोरा हम नहि छोड़बो गे धोचिया। छोड़ि देबो, छोड़ि देबो, ससारि देबो, तोरा ससारि देबो, तोरा हम ससारि देबो। देखबी अखनी। आइ बढ़िया से तक दे लगा गत्थर तोरा हम करबे नहीं आइ तक करबो गे। की सोचली कि हम काम करते तऽ तू नहि करबही? गे कथी के एकदम से से सिखल पर बाजार खसुआ टटी बा हाँ, मोरल छौ, सिखलतै। टाटी पर कहलकै जाइ की? छौ। कहलकै सेब अनार खाइ ला आ मटकी के ओ सेब हम मटके तोहर मटाइ तोड़ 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 के देख। एकर धूर जो न गे, धूर जो न गे, लाज शरम नहि होइ छौ। लाज शरम बढ़िया से देबो ससारि देबो, तोरा हम ससारि देबो, तोरा तोरा हम अखनी। ससारि देबो। बढ़िया से कथी होइ छौ गे? हमरा मार तोरा हम छोड़े वाली छौ, तोरा हम छोड़े वाली छौ, तोरा हम छोड़े वाली छौ। तोरा हम आज हम बढ़िया से ससारि से तोरा पिट्ठा के जे कहियो ने कोई कलकै हन से गति तोरा हम तोरा हम कर देबो। धोचिया तऽ इहे की होइ धोचिया छौ? गे। या गे, आइ हम धोचिया। बसाबै छौ तोरा, हम देखिए। तो नहि एबो घर में आ नहि तू बकर बकर डाइन मौगी जकाँ कहिया। गाम घर में बौआ। हाँ काका, की हाल छौ? ठीक छै ठीक छै। गाम घर के हाल चाल? गाम घर के हाल समाचार तऽ ठीक छ, लेकिन की कहिए अखने एलियै कथी के छै गेल रहियै वएह बुझऽ तऽ अंगना घर के झगड़ा झाँटी के फाइल में बजेलक तऽ गेलियै देखलियै हन। के ठेकना नहि छै? हाँ। ठेकना दुनू भाय। हाँ हाँ। दुनू के मौगी में खूब झोटा झोटा भेलै, मरम पिटा भेलै। हमरा भेल कथी के जे हम कहलियै इएह सब करै छियै आँय। ओ हम तऽ 5-7 दिन के लेल कुटमारे चलि गेल छलियै, ओकरो घरमे झगड़ा शुरू भऽ गेलै। बढ़िया बढ़िया झोटा पकड़ि कऽ उठा के पटके कथी जे रोड पर आ उ कखनो एक बेर ई आ कखनो एक बेर उ। रे बौआ, कतबो लोकके कहै छियै जे हमरा दुनू पुतोहुसँ कनिकबो सीख ले, ऐं? वएह गप चलै ओहिठमा। चललै ने? चलै जे घंटी काका के जे पुतोहु छै दुनू, से कथी कहै छै आइ तक कोनो चीज नहि सुनलियै। एक केना सुनतै? ऐं? हमर देख संस्कारी घरके दुनू पुतोहु छै। हँ, जाइ जे छियै माथ परसँ नुआ नहि उतरै छै। आ गारि ककरा कहै छै ना, आइ तक कहि दिया तऽ मोहल्ला में से तऽ हम अभी तक कतौ नहि देखलहुँ हन अंगना घर अंगना से निकलैत। आँय? आ किछु दिन तऽ तोरो घर में महाभारत भेल छल हँ, नहि भेल छल हँ? भेल छलै। हँ भेल छल हँ। तऽ सब तऽ तेहने छ, एके अथी के चचा बच्चा छ। अरे हमरा सबसँ कनि सीख ल ना। आँय? हमर पुतोहु दुनू बेटा बाहर आरामसँ रुपैआ भेजैया आ दुनू पुतोह के हम परवरिश करै की छी। करबै? हाँ। जखने दू गांव के मौगी आयल तखने बुझियौ घर के चूल्ही बंटवारा ये शुरू दू भऽ गेल। घर के मौगी एतै, हमर मौगी हमरा पुतोह नहि छै दू घर के बात करै छै। चलै ठीक छै, छै, चलै जा, छियै जा, कनि एना जा। तू। उ धचिया के आइ छोड़बै ने हम भैडाही के। अरे भाई भाई डाही भाई खा ले, भाई के खा ले अपने के। गै, तू धचिया तऽ के कुकरी लाश मारि कऽ हम सुनै रही। ओ हमरा नहि छोड़बे तोरा, हम छोड़बो लल्ली पकड़ के हम चोइब लेबो तोरा। जानै छी हमर से खिया पिया के पहलवान कर देलक। तोहर से जे छै से खिया पिया के पहलवान कर को हन। हाँ। तऽ कथी हमर समस्या नहि खेल के। हां अगे बढ़िया से पहलवानी लड़े ला चाहै छी। आ तू पहलवानी लड़े ला तऽ चाहै लोग छी? सब तोरा बारे में की कहै छौ, हम सुनि कऽ अखनी एलियै। ओ आ हाँ। तोरा बारे में कथी कहै छौ? बढ़िया से तोड़ देबो जखनी लोक के कहानी पर। तोरा बढ़िया से तोड़ देबो गे, बढ़िया से तोड़ देबो तोरा पहलवानी लड़बी। रुक रुक, अखनी कदीमा गे में आ गए, गे में आ गए। तोरा नहीं छोड़बो हम। धचिया धचिया गे। तोरा की होइ छौ गे? हां तोरा छोड़बो गे भाई। डाही ते न गे साइ डाही भाई डाही। आई मार करे दे। तोरा मार करे मारबो देबो। तऽ मार आइ करे देबो। मरबो की तोरा मारबो गे भाई डाही गे, पहलवान लड़े ला एलियै। तोरा बड़ नीक, आ हा हा, बड़ नीक काम करे जाइ छी। आ घंटी काका के नाम तऽ बड़ा उ सुनै छलहुँ हन, बड़ नीक काम केलहुँ अहाँ तऽ। बौआ ऊँचा करै छियै नाम घंटी काका के ने। कथी कथी भेलै? बाप रे, एगो सिनेमा जे देखै छलियै ने दुनू दियादनी से देखलियै, ओहिमे बड्ड नीक बॉक्सिंग करै छलै भैया। हाँ, आ हमरा आरके पिक्चर देखलियै मोबाइल में, अहिना करे रहे वएह हाँ करै हाँ छी। हाँ हाँ तऽ वएह थोड़ा कनि अभ्यास करै उठम छलियै। बजरा होइ छलै, उठम बजरा। नहि नहि, ओ नहि, बाप रे, एते घंटी काका के नाम सुनने रहियै जे पूछू नहि तऽ फलना के पुतोह एतेक सुन्दर छै, एते नीक स्वभाव हाँ, हाँ, छै। हम दुनू जे दियादनी तऽ बहिन जकाँ छियै, देखै छियै एतेक बहिन। खोग रखने रहै छै। हाँ, हाँ। आ अखन जे देखलहुँ हन, बाप रे, जेना लगै छलै जे कथी कहै छै नहि, नहि, कुछ फिल्मे गलत- चलि रहल छलै हन, फिल्म। कुछ गलत भेल अहाँके? काम धंधा भऽ गेल रहै, खाना पीना बना लेलियै तऽ खा के पचबै रहियै पहलवानी आ कहलियै लड़ि की जब सिनेमा मे देखलियै हन तऽ कहलियै कि एना ही ने करै। पचाओ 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 पचाओ, नीक से पचाओ। गे धोछिया, उ आबि गेलै तें तोरा तऽ हम आब हम भंगठी हम कऽ। तोरा तऽ छोट कऽ मुँह के दबो छोड़ि कऽ छोड़े वाला छौ गे। तोरा हम तोरा बता चलै छी आइ हम छोड़ छोड़बो ने तोरा, हम छोड़बो ने के मैं गे। आब भैडाही पर के मर्रा हम तोड़ दियो। काका। हाँ यौ, की कहूँ अहाँके, अहाँके नाम जे सुनै छलहुँ से तऽ जे हम अङ्गना गेलहुँ हन, जे दुनू अहाँके पुतोहुके जे देखलहुँ, बड़ नीक अहाँके नाम ऊँचा करै छलहुँ। हम पहिले कहलियै ने, हमर पुतोह जे छै जबहक देख कऽ आँखि फाटि जेता, एकदम से तते सैंतल हमर पुतोह संस्कारी। अच्छा। हाँ, ई तऽ हम गंगा गेल छल। हाँ हाँ हाँ, देख लेलहक ने? अपना आँखि से देखलहक ने? दू अहाँ तऽ की कहूँ अहाँके, बस झूठेके प्रशंसा करि दै छै हमर पुतोह फलना या चिलना या। दुनूके देखलहुँ उठा बजा करैत अङ्गनामे। आय तो अपना आँखि से देखलक? हाँ हाँ, अपना ऐसा नहि होइए। हमरा नहि विश्वास होइ नहि छै होइए, चलू ने देखा हमर दै छी। पुतोह। अरे गाम के कहबे का कहै छी, चलू ने अहाँके देखा दै छी, चलू नहि होइए तऽ चलू देखा चलू, दै छी, चलू। गे मैं गे मैं तोरा खून कर देबो गे, तोरा हम खून हमरा धोछिया धोचिया गे, धोचिया गे। तोरा हम छोड़े वाला छौ। देखै छी तोरा हम नहि छोड़। तोर हम छोड़ गे माय देखी तोर छोड़े वाला छियो। तोरा हम नहीं छोड़बो आ तोरा हम खून कर देबो गे भाई ढाही भाई डाही गे डाही तोरा हम तो रुक जा देखी तू हमरा झाड़ू बने लगे तोरा हाथे से रुक तोरा हम देखा दे चल देखियो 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 काका बाप रे बाप। ए, देखियो, ए, कन्या, ए, कन्या, ए, पता नहीं करती बात नीक पुतहु है यहाँ के बात नीक। गाम का कहबै का बने छलखिन हन गाम में कहबै चल नहीं नहीं नीचे भरल नीचे भरल बाबा छोड़ा। हम केला छला चल भरि गाम में हम पूरा टोला के नाम चले हां देखियो खोकी है छोड़ा दियो ने त मार पीट भऽ जेतै। अरे बुआ, छोड़ा। कहू मन के हम लगैया अरे बाप रे। हाय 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 गाम का गाम से कहबै का के पुतोह भागा ई सब करै त नीक लगै छै केहन मौगी सब छै यौ? है जब्बर है। जा जा हाय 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 है भऽ गेलै कते लड़ाई झगड़ा करै छी गाम में कहबै का पुतोह भागे शिक्षा खराब यहाँ सब हम जे वहिया देखे ले त की कहे सीरियल में देखलियै हम दुनू में झटा झटी करता सीरियल में देख देख हमरा अरे बाबू, छोड़ा ना रे। जबरदस्त दुनू मौगी छ तोहर हां तोर पुतोह जबरदस्त छ छोड़े वाला नहीं इज्जत नहीं आए बाप रे बाप रे हाय हाय अरे भाई, तो सब चाहे। ए, शांत शांत रह खाली। का चाहे की छ? अरे तो सब है शांत रहू की चाहे छी अहाँ सब? से बाजू। अरे, अरे कथी समझा दिए? कथी ले झगड़ा होय है भरि दिन के सब हम भोरे उठ के सब काम धंधा करै छी आ ई धोछिया रहिया घर में सुतल एकटा घर के काम काज नहि करैया सुतिया हम करबै हम नौकर चाहे कथी चाहे छी की दुनू छी से ने आदमी? कहियौ। हम चाहै छियै जे हम भिन्न रहब हम एकरा के साथ में नहि रहब। हाँ हमरा हम नहि रहब हम नहि रहब हाँ तऽ ठीके छै ना जे इज्जत प्रतिष्ठा छल से तऽ मटिया में कहिए देला तब ओ कहलक छोटकी कहलकै हम बाजार खसी अच्छा ठीक छै ठीक छै बैठथिन पहिले पहिले हमरा जे छै से फरियाद देथिन बाबूजी की? हमरा जे छै से बस एक जगह हम नहि रहै के छै हाँ। हमरा अलग चाही बैठ देथिन अलग कऽ दिअ हाँ बैठथिन बौआ बैठू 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 दोसर के पंचायती करै छला आब अपना घर के पंचायती हाँ, कर हम नहि रहबै बाप रे ओहि बाप। दिना से बौआ जानै हम छियै दुनू पुतोह के तोरे तोरे कते झगड़ा होइ छलै सएह के हम समाज में मुंह देखे अपना ससुर के मुंह देख के अथी बर्दाश्त कर तोहर हम बर्दाश्त करे वाला शांत रहू ना। करै छी आब जे फैसला हेतै ने की चाहै छी अहाँ सब अलग रहऽ चाहै हाँ छी हमरा अलग कर देथिन। ठीक छै तऽ साँझ में हम पंच के बजा कऽ अनै छी नहि साँझ में ना अखनी अखन हमरा कह दे हमरा अलग कह दुनू अपन सैन लऽ लऽ के अलग रहतै पंच समाज बाबू तऽ दूगो छेबे कर अच्छा ठीक छै तऽ दुनू आदमी अपन अपन साइन लऽ कऽ अलग रह हाँ तोरा जे कमा के भेटो तू रखी है हाँ। एकरा जे कमा के भेटते ई रहते हमरा सुनथिन। बित्ता से नापि कऽ लेबै अगना घर हाँ तऽ से साँझ में आ अमीन तकर बाद बजेबो जे नहि अखन 150 नापि कऽ दऽ देथिन अमीन के भरोसे हम नहि रहै छियै सैडाही के साथे हमरा नैहरा से तोरा अयलै जे भरोसा सामान हमरा से हमर चाही आ जे ओकरा नैहरा से अयलै से अपन रहतै भीख मंगने अच्छा ठीक छै अगर भीख मंगा तऽ तू छी के भीख मंगा के व्यक्ति जाओ आब अखन से झगड़ा नहि हेबाक चाही जाओ बुझियो आइ से जे छै अहाँ दुनू आदमी अलग छी अलगे बना के खाओ अच्छा सुनू सुनू बौआ पहिले 150 नापि दियौ है, जाउ ना यहाँ। हले ले नापि दै छियै हले 1 2 3 4 5 भेलौ ना हाँ तऽ अढ़ाइ कऽ तऽ 1 2 आ हे अढ़ाई ई भेलौ ना हाँ। ई भेलौ हाँ भऽ गेलै तू। हाँ। कैला तू ओते दिमाग लगाबै छै? एतऽ से रस्सी गिरा दिया, भऽ जेतै। हाँ। चल। बेकार अथी अथी करै छियै। आ बाबूजी कहै छी हमरा से एको बेरी मुंह लगा, मुंह चमका। अहाँ कने मुँह लगेबै, आँय? खाली मुँहे लगेबै। आब बंटवारा भऽ गेल तऽ आब झूठे का दिन खाय के मन है तऽ फैल से खाओ, खुला आजादी। कहले सैया भेलै कोतबलवा, हम तऽ नंगटे सुतब रे। तब से कमाई है, तब नंगटे किया ने सुतब? जे मन हेतै से करब। की काका, मुंह में केरखा चूना लागि गेला ना? केरखा चूना लागि गेला ना? बाप रे बा, कहबै का हम छी हमर ओहि दिना हम आबैत रहौं तऽ हमरा कहै छलै कि हमर पुतोहु एहन यऽ, ओहन यऽ। हमरो कहै छल। फेकना ठकना के दुनू हमरा भाई के नेंगरा के लड़ाइ पुतोहु भेल रहै ने, कनिया के। हाँ, हाँ। तऽ ई कथी कहै छै, ओहि दिन आबै छलै तऽ पुछलक तऽ हम कहलियै, कहै छलै हमर पुतोहु तऽ एना छै, ओना छै, एतेक घोघ, एतेक हीरा है हीरा। बाप रे, देखल देखल है? देख लेलियै, देख सब लेलियै। बात नहि कतौ। केना नहि कहबै? दोसर के पुतोह के तू खिदांस करै छ, जे दोसर के घर के तू अथी करै छ बदनामी, जे फन्ना के आर पुतोह नहि एहन है। दोसरक बड़ नीक। हाँ, जकरा अपने 72 गो 72 गो छेद। छेद है। चल। बाप रे, नाक कान कटा देलक। ताहि लऽ कऽ कहलहुँ हँ भाय सब, कखनो अपन घरके एते बड़ाइ नहि करी जे काल्हि भऽ कऽ यदि अहाँ पर पढ़ए तऽ कतहु मुँह देखबऽ केला लायक नहि रही, आ लोक सबके देखी तऽ एना कऽ मुँह चोरा कऽ चली एना कऽ।